सेम बाजार जकाँ क्रिस्पी और सुपर टेस्टी चिप्स बनाबऽ के लेल ई रेसिपी जरूर ट्राई करब। यदि ई रेसिपी फॉलो कऽ के अहाँ चिप्स बनेबै तऽ चिप्स अहाँके कहियो खराब नहि हैत और बहुत टेस्टी और बहुत आसानीसँ बनि कऽ तैयार हैत। साथ ही चिप्स बनबैत काल होबयवला कॉमन मिस्टेक सबके सेहो हम एहि वीडियोमे चर्चा करब, ताहि दुआरे ई वीडियो लास्ट तक जरूर वॉच करब बिना स्किप केने। नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में, हम संचिता कर्ण। आइ हम आलू के बहुत ही टेस्टी और बहुत इजी तरीका से चिप्स बनाबऽ के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड पर नया छी, चैनल के अखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब। देखला के बाद रेसिपी कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब जरूर करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई चिप्स बनाबऽ के लेल एहिठाम हम लेने छी उजरका आलू। ई उजरका आलू में चिप्स बहुत ही नीक बनै छै, एहिमे पानी के मात्रा बेसी होइ छै, ताहि दुआरे सबसँ पहिले तऽ आलू के हम छील लेलहुँ हँ। आलू के छील लेला के बाद एहिके हम साफ से धो लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिके हम चिप्स काटि लेब। चिप्स काटऽ के लेल एहिठाम हम ई नॉर्मल चिप्स काटऽ वाला लेने छी। एहिमे बहुत ही आसानी से चिप्स कटा जाइ छै, देख सकै छी कते इजीली कटा रहल छै आ बहुत पातर कटाइ छै। चिप्स कटैत काल ध्यान राखब, चिप्स कनि पातरे नीक होइ छै, ताहि दुआरे पातरे काटऽ के कोशिश करब। एहिठाम दोसरो डिजाइन के चिप्स हम बना लै छी। एहिठाम आलू के एक बेर सीधा डायरेक्शन में, ताहिके बाद दोसर साइड से काटबै तऽ एहिठाम ई चिप्स बूटा वाला बनि कऽ सेहो तैयार होइ छै, देख सकै छी वीडियो में। अहिना के तऽ हम दुनू डिजाइन के चिप्स काटि कऽ एहिठाम हम तैयार कऽ लेलहुँ हँ। चिप्स काटै के साथ एहिके पानि में राखब। चिप्स के यदि पानि में नहि रखबै तऽ ई आलू कारी भऽ जाइ छै, ताहि दुआरे चिप्स के एकदम नीक जकाँ सँ धोइत और पानि में रखैत चलब। चिप्स काटला के बाद एतऽ हम 3-4 पानि सँ धो लेलहुँ हँ। ई आलू के स्टार्च देनाइ बहुत जरूरी रहै छै, ताहि दुआरे एहिके साफ सँ जरूर धोअब। एहि बात के विशेष ध्यान राखब तऽ चिप्स कारी नहि हैत और बहुत ही हल्का बनत। चिप्स काटि कऽ साफ सँ धोला के बाद एहिके हम राति भर के लेल पानि में छोड़ने छलहुँ हँ। ताहिके बाद एहिके हम छानि कऽ निकालि लेलियै। देख सकै छी एतऽ हम 4 किलो आलू के चिप्स कटने छलहुँ हँ। एम्हर हम गैस ऑन कऽ कऽ एकटा फैल बर्तन में पानि चढ़ा देलियै गरम होबऽ के लेल। आधा डेगची जते तऽ हम पानि रखलहुँ हँ। जाबे पानि गरम होइ छै ताबे हम किछु मसाला तैयार कऽ लै छी चिप्स में देबऽ के लेल। एहिठाम हम 1 चम्मच रखने छी मरीच, एहिके हम कुटि लै छी। चिप्स में मरीच के फ्लेवर बहुत नीक होइ छै आ पेट के लेल सेहो ई बहुत नीक होइ छै। एम्हर एहि डेगची में पानि सेहो गरम भऽ चुकल छै, देख सकै छी। आब एहिमे हम राखि लै छी चिप्स। पानि के पूरे खौलाबऽ के नहि छै, जस्ट ई गरम भऽ गेलैए ताहिके बाद एहिमे हम चिप्स राखि लेलहुँ हँ। जते एहिमे एक बेर में अटलैए ओते हम रखलियै। आब एहिमे हम 1.5 चम्मच राखि लै छी सादा नून, साथे 1 चम्मच काला नमक, 1.5 चम्मच रखलहुँ हँ एतऽ हम पीसल वाला मरीच के पाउडर। आब एहि सबके एक बेर चलेबते नीक जकाँ से मिक्स कऽ देलियै। ताहिके बाद झाँपि कऽ एहिके हम 10 मिनट के लेल उबलऽ देब। 10 मिनट के बाद एहिके हम उघारि कऽ चेक कऽ लै छी सिझल छै कि नहि। एहिठाम आलू नीक जकाँ से नहि सिझल छै, आब एहिके हम 5 मिनट के लेल आरो पका लेब। आलू नीक जकाँ से सिझ भेनाइ बहुत जरूरी छै, एकरा पूरे गलायब नहि, लेकिन सिझनाइ बहुत आवश्यक छै तऽ चिप्स नीक बनै छै। 5 मिनट तक आरो पकेला के बाद एहिके हम आरो चेक कऽ लै छी एक बेर। देख सकै छी एतऽ आलू इजीली पिसा रहल छै जे नीक से सिद्ध भऽ चुकल अछि। आब एकटा झाँझ के मदद सँ एहिके निकालि कऽ हम राखि लै छी एकटा जाली वाला बर्तन में। जाली वाला बर्तन में रखबै तऽ एकर पानि निकलि जेतै, ई ओवर कुक नहि हेतै चिप्स। अहिना कऽ सब चिप्स सबके हम निकालि लेलियै। ताहिके बाद एही पानि में राखि लै छी आरो चिप्स सब जे हमर बचल छलै सेहो एही में हम बॉयल कऽ लेब। पानि में नून रहबे करै छै, एकर मसाला सबके फ्लेवर रहबे करै छै, ताहि दुआरे तऽ हम आधा चम्मच सँ कनि कम नून राखि लेलियै। एहिके ऊपर सँ कनि पानि आरो राखि देलियै, पानि तऽ कम बुझा रहल छलैए। ताहिके बाद झाँपि कऽ अहूके हम पाकऽ देब नीक जकाँ सँ, जब तक ई चिप्स सिद्ध नहि हेतै ताबे तक। ताबे एम्हर हम ई चिप्स के सुखा लै छी। एहिठाम हम छत पर एकटा तिरपाल के ऊपर बेडशीट बिछा कऽ एक एक कऽ ई चिप्स हम राखि लै छी सुखऽ के लेल। ई आलू के चिप्स अहाँ पंखो के हवा में सुखा सकै छी। धूप में एतऽ हम सुखेलहुँ हँ। धूप में एतऽ ई चिप्स एक दिन में नीक जकाँ सँ सुखि जाइ छै। एहिठाम हम कनि चिप्स के ग्रीन कलर के फूड कलर सेहो राखि कऽ हम एतऽ कलर कऽ लेलियै। देखैत कनि नीक लगै छै। 2 दिन तक ई चिप्स में हम रौद लगा लेलहुँ हन नीक जकाँ सँ। ताहिके बाद एहिके हम सूप में उठा कऽ राखि लेलियै। देख सकै छी चिप्स देखते कते नीक लागि रहल छै, एकदम नीक जकाँ सँ सूखि गेल छै ई। एना कऽ कऽ सुखा कऽ ई चिप्स के अहाँ साल भर तक स्टोर कऽ कऽ राखि सकै छी, खराब नहि होइ छै। एना कऽ कऽ अहाँ सुखा कऽ कोनो भी डब्बा में नीक जकाँ सँ राखि लिअ आ जब मन करे तब फ्राई कऽ कऽ खा सकै छी। कनिक चिप्स तऽ हम तेल में सेहो फ्राई कऽ लै छी। एहिठाम हम गैस पर पहिले से धऽ देने छलहुँ हँ लोहिया गरम होबऽ के लेल। एतऽ तेल गरम भेल छै कि नहि एकटा चिप्स राखि कऽ चेक कऽ लेलियै। ताहिके बाद आरो चिप्स राखि कऽ एहिके हम फ्राई कऽ लै छी। चिप्स फ्राई करैत काल तेल नीक जकाँ सँ गरम भेनाइ जरूरी छै आ बहुत तेज गरम भी नहि होबऽ के चाही, नहि तऽ धरैत के साथ जरि जाइ छै। एहि चीज के विशेष ध्यान राखब। चिप्स के हल्का कलर चेंज भेला के बाद एहिके हम निकालि लेलहुँ हँ प्लेट में। एहिके पूरे गोल्डन ब्राउन करऽ के छै। एहिके हम दोसरो बूटा वाला चिप्स अहिना कऽ कऽ फ्राई कऽ लै छी। एना कऽ आलू के सीजन में बेसी कऽ चिप्स बना कऽ अहाँ साल भर के लेल स्टोर कऽ कऽ राखि सकै छी आ ओ बाजार वाला केमिकल वाला पैकेट फूड सबसँ बच्चा सबके बहुत हद तक बचा सकै छी। घर में यदि अहाँ एना कऽ कऽ चिप्स बना कऽ तैयार कऽ लेबै तऽ बच्चा सबके भी बहुत पसंद अबै छै आ चाय के साथ में भी बहुत टेस्टी लगै छै चिप्स। जब अहाँके किछु चटपटा खायके मन करत तऽ एना कऽ चिप्स बना कऽ बहुत ही जल्दी में एकटा नाश्ता बना सकै छी। आब चर्चा कऽ लै छी चिप्स बनबैत काल होवला कॉमन मिस्टेक सब। चिप्स यदि काटि कऽ अहाँ एके पानिसँ धो कऽ बॉयल करबै तऽ ओ चिप्स के जे आलू के स्टार्च रहै छै ओ नीकसँ नहि निकलि पबै छै, जाहिके कारणसँ चिप्स कनि हार्ड बनत। आ एकरा पानिमे नहि राखि कऽ बाहर रखबै छानि कऽ बेसी देर तक तऽ एकर कलर सेहो कनि कारी कारी आबि जाइ छै, तऽ ओते नीक नहि बनै छै। ताहि दुआरे ई चीजके विशेष ध्यान राखब कि आलूके स्टार्च नीक जकाँसँ निकलल होबऽके चाही। एहिके चटपटा और टेस्टी बनबऽ के लेल अहाँ अपन पसंद के मसाला सब भी ऐड कऽ कऽ खा सकै छी, बहुत टेस्टी लगै छै। यदि ई चिप्स के रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर करब। साथ ही कोनो किसिम के सलाह सुझाव हेतै सेहो हमरा कमेंट बॉक्स में बतायब आ कोनो कन्फ्यूजन रहल हैत सेहो हमरा कमेंट में जरूर बतायब। चलू तऽ आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। तब तक अहाँ सब ई आलू के सीजन में चिप्स बना कऽ एंजॉय करू।